हर हर महादेव। हम प्रभाकर मिश्रा। अहाँके हमर सब गाँवमे काली पूजा सेहो होइ छै, तऽ आइ अहाँके विसर्जन भऽ गेलखिन आ भसानो भऽ गेलै। ताहिके बाद अहाँके सब आदमीके भण्डारा कयल जाइ छै। लगभगमे बहुत आदमी खा कऽ तऽ चलि गेलथि, किएक तऽ हम कनि लेट भऽ गेल छलहुँ, कतहु आओर चलि गेल छलहुँ। एखन किछु आदमी बचि गेलखिन हेँ, तऽ ताबे अहाँके एतऽ भण्डाराके आयोजन भऽ रहल छै। लगभग हमरा लागैए तऽ 500-700 आदमी लगभग खाइ छथिन। हँ, ओहिसँ ज्यादे हेथिन, ओहिसँ कम नहि। अहाँ सब देखियौ, अहाँ सबके वीडियो देखाब। हैया चचा हमर ई छथिन जे अहाँके पूजा पर बैसै छथिन। हैया देखियौ, एखन पूरा हम तऽ लेट भऽ गेल छी बहुत, तऽ अहाँके एतऽ देखियौ भंडारा चलि रहल अछि। हैया हमर सबके उप मुखिया जी सेहो हैया छथि। हैया ई सेहो छथि। हैया बहुत आदमी छथिन। अहाँके ई भंडारा जे चलि रहल छै, तऽ हिनका सबके देखियौ ने, भंडारा जकाँ नहि खा रहल छै, ओवरलोड लऽ लेने छै। देखियौ, देखै छियै? देखियौ, हैया एतऽ अहाँके सब आदमी भंडारा मे कर दुर्गा दुर्गानंद एको बेर नहि काज केलथि। एखन देखलखिन हँ वीडियो बनै छै, तऽ देखियौ ने, गरम गरम पूरी लऽ के एलखिन हँ। एते काल हमरा नहि लागे नहि छलखिन हँ। हँ, इहो छथिन। हैया ई नीरज छथि। इनकर अहाँके आइ टिकट छलै यौ, अहाँ टिकट कैंसिल करवा देलियै भंडारा दुआरे। पूरी सब्जी आ भंडारा के भोज छलै कैंसिल। नहि नहि, ठीक केलहुँ। ई हमरा बढ़िआँ लागल जे अगर भोज तोज हुए तऽ छोड़ि दी। कमाइ कथी लए छी? नीक निकुत खाए लए ने। जखन एतऽ मिले रहल छै, तखन की दिक्कत छै? ताहि दुआरे हमसब गाँव पकड़ने छी। बाहर वाला सबसँ गारि सुनै छी, लेकिन गाँव पकड़ने छी। ओ सब कमा कऽ नीक निकुत खाइ छै, हमसब बिना कमेने नीक निकुत खाइ छी। की नहि? ई सुमित डॉन छथिन? नहि, तखन हिनका नहि कहबै। हिनका तखन नहि किछु कहबै। आ बहुत आदमी है जे प्रसाद लऽ कऽ जेथिन, ताहि लए हैया रुकल छथिन। अहाँके हिनका लेट भऽ रहल छनि, ताहि दुआरे अपन ई भरि कऽ अपन बुझा घरे पर लऽ जाकऽ खेथिन, ताहि दुआरे। ई अहाँके चौक पर हमरा सबके दूध के दोकान सेहो खोलने छथि। दूध लऽ लिअ, एक महीना बादो पाइ देबनि हिनका तऽ अहाँके एको बेर नहि टोकता। ई हिनका मे खासियत छनि। जते आदमी अहाँ सब जनैत हेबै, अहाँ सब नहियो जनैत हेबै, लेकिन हम तऽ हिनका लगभग 1.5-2 महीना बादे पाइ देलियनि हँ, जहिया देलियनि हँ ओहो दूध के पाइ जे एहिमे अहाँके तुरंत मे पाइ दियाइ छै तखन। बहुत नीक आदमी छथिन। हिनका से अहाँ सब दूध लेल सम्पर्क कऽ सकै छी। दोसर ठाम से सस्ता सेहो देता। हैया देखियौ, ये सब किछु काज नहि करै छै। वीडियो बनलै है तऽ आबि गेलथि लग।